प्राणी की फुसुर फुसुर करै छै आ गाल मुँह लटकल छै, नहि खेनाइ चढ़ेलकै हँ नहि किछु। आइए। हाँ। आ खाना खाना आपको तो सिर्फ मौका मिलना चाहिए बोलने के लिए कि दोनों प्राणी क्या करते हैं, नहीं करते हैं। खाना नहि बनेबै? हम खाना बना के खिलाए? हाँ, कि हम क्या नौकरानी बन के आए जो हम खाना बना के खिलाए? तऽ अहाँ अब क्या कर रहे हो? झाड़ू के अलावा और कोई काम कर रहे हो? मतलब अहाँ नहि छियै नौकरानी? नहि, अहाँ महारानी छियै, हम नौकरानी छियै। तऽ हम बाहर फायरो गोबर करी, तकर बाद हम इहो सब करी, तकर बाद खानो नहि अहाँ बना तो हम सकै क्या छियै? करें? हमसे जो काम होता है मैं करती हूँ, जो मुझसे नहीं होता मैं नहीं करती हूँ। खाना बनाने के लिए मुझसे नहीं हो पाएगा, मैं खाना नहीं बना बनायल नहि पाऊंगी। हेतै अहाँके? इतने अगर खाना बनाने के लिए नहीं पाओगे तो नौकरानी रख लो। इतना कमाता है तो आपका हस्बैंड तो कथी पर नौकरानी राखि? अहाँ घरवला बड़ खाना बना कमाइया? मेरा हस्बैंड बहुत कमाता है। कते कमाइया? इतना कमाता- 18,000 रुपया जे कमाइया। 18,000 रुपये महीना कमा रहा है। सारा 18,000 रुपये महीना तुम्हें ही दे रहा है पैसे ला क्या के। हमरा देलक? जितना पैसा कमाता है तुम्हें ही देता है। शपथ खत सूर्य के शपथ खत कएटा रुपया देलक? हमको एक को रुपया नहीं ला के दिया है। जब से आई हूँ तब से देख रही हूँ मैं। घर वाला के कहियो गंगा आयत न तऽ गंगा जल के बोतल उठा कऽ आ तखन क्रिया खाय के लेल जे कएटा रुपया हमरा देलक? सारा पैसा दिया है, क्रिया खिलाने के लिए कह रहा है, वो भी खा लूंगी मैं। कथी के हल्ला चिल्लाबै गो? देखना क्या क्या कह रहा क्या है। दिल्ली दिन में भर सब दिन भर खाना। खाली काम करते रहता, थोड़ा बहुत आज झाड़ू क्या तो लगा सही लिया है तो बोले इसके लिए हमर खाली की सही खाना बोले? बनाने के लिए कर रहा है, ये कमाई तो बनाने हमें के छियै ने, लिए। घर नहीं क्यों चलबै बना? छियै। हमर घर वाला की करै छै? आराम करै छै। आपका घर भैया वाला के उतना कमाई से कमाता की है? होबे? आपको उनका कमाई से तो आपका शॉपिंग का पूरा नहीं होता, तो घर का कैसे चुप खर्चा ना, हम पूरा बात करेगा? करै छी ना। आइ अहाँ कमा रहलियै हँ 2 महीना 4 महीनासँ, तऽ अहाँ एतेक कमाइ पर उड़ि रहलियै आ जे हमर घरवला अहाँके पढ़ेलक लिखेलक, माय बाप अहाँके बच्चेमे मरि गेल छल। हाँ, तो पढ़ा लिखा है इसका हाँ, तो मतलब ये वही थोड़ी टाइम कि में पूरा दौलत बात लुटा दे छोड़ियो। उसके ऊपर। क्या दौलत देलकै? हाँ? हाँ? जो पढ़ाई लिखाई इसका मतलब ये थोड़ी ना कि पूरा जितना कमाए तो सारा लुटा दे। घरवला कहीं गंगा जल के बोतल उठा के कसम खाइ लेल जे कएटा रुपया हमरा देलकौ? पूरा घर बनाने से लेकर घर का खर्चा पानी तो सब तो यही चला रहा है। कोन घर बनबै के गए? कोन घर बनबै के गए? ये जो घर में रह ये घर में जो रह रहे हो ना, ये घर तो इसका इसने पैसा दिया है ना। चुप ना। हमर घर वाला बनेने है घर, घर वाला। तऽ घर तऽ हमही चलबै छी ना। कथी के घर आँय? चलबै छौ? कथी के घर? हमर घर वाला की करै छै? तोर सब श्राद्ध करै आपका छौ। घर वाला हाँ? तो खाली ये श्राद्ध थोड़ा बहुत करै एक दिन काम छौ। करता है, 4 दिन बैठ के खाता की है। बैठ के करै छै आ की 4 दिन काम करै छै? जते खेत मे काम करै छै ने, जते खेती बाड़ी करै छै, जे करै छै बस। तऽ खेती बाड़ी से खेती की बाड़ी से होइया? खेती बाड़ी से क्या होता है? हाँ, खेती बाड़ी से किछो नहीं खेती बाड़ी से होइ छै। क्या हो जाता है? कतऽ से खेबै? बाप हाँ? के कौड़ा हो, बाप दऽ सारा तो पैसे से ही लाना पड़ता है ना। बाप पैसे करे ये छौ। कमाता है ना आपका बड़ पति, तो पैसा खेती बाड़ी से बड़ संभालता है। ज्यादा मुँह तू नहीं लगाओ, समझलियै? बड़- अलग हो जाओ। ऐसे ही अगर बोलते रहेगा, करते रहेगा तो बर्दाश्त अलग हम हो बहुत जाओ। कऽ लेले, बहुत बहुत हम भी समझलियै? बर्दाश्त कर रही हो। हाँ, तू जब जे से आइ हम जब गेलही से ना, बर्दाश्त कर रही हो। तू घरक मलकाइन भऽ गेलही। हाँ, मलकाइन नौकरानी मलकाइन हूँ भऽ तो मलकानी ना बनूंगी? सारा पैसा खर्चा पानी यही हाँ, चलाता है। ठीक छै, आज आबै जब- छै मनसा ने हाँ। तखन मनसा से हम बात हाँ करबै। बोलियो। ठीक छै ने? हमरो चल, कोनो चलू शौक नहि अन्दर। यऽ। हमरो कोनो शौक नहि अभी यऽ। आब बहुते हो गेलै। हाँ, तऽ अहाँ हमहूँ नहि घर रहै वाली ला लग चाहै उड़ै छी। छी ने, एक दिन देखबै घर एहिमे घर वाली नहि के उड़े भीख के मंगा बात देलक नहि। तखन हमरो फेर। दिमाग है। हाँ, तऽ दिमाग यऽ ने, ओहि टाइममे नहि छोड़ो दिमाग रोपै देता। जाहि टाइममे हमर घरवला केलको ताहि टाइममे नहि छोड़ो दिमाग। हाँ? आब हमरा ताहि बस के टाइममे बात कतऽ नहि घर छलौ? घर हाँ? चलाबै के। कि बहुए जनमेने छौ तोरा जे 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 बहु कहतौ से से तू करबिही? हाँ, तऽ ओहि टाइममे हाँ? जे सब जे बहु बड़ कहतौ भाई से के से भाभी के करै छी। काम होय कि कार्तिक हम काम होइ छै? कार्तिक के भाइये जनमेने छलौ? तोरा भाइये जनमेने छलौ जे भाय करतौ से? हाँ, पतित सब कही। हाँ, तऽ अहाँके जे बोले के करू। हम हमरा तऽ हम हाँ, तऽ हमरा आबै छै बस के बात आब घर नहीं चलत। हाँ, तऽ समझलियै? मनसा अहाँ आबै छै अहाँ ने, समझियौ तोरा भैया, 2 महीना समझियौ। मे फाटि गेलौ, फाटि गेलौ 2 महीना मे। हाँ, कोन तू कते घर मे दऽ देलही रौ? हाँ, बहुत हो गेल आब। हाँ, तऽ ठीक छै, आबै छै तखन हेतै। हाँ, आबे भैया के आबै कहि छै देबै। तखन हेतै।